ले पानि। केहन बनल हो तरकारी? बड़ नीक हम। तोहर बाप कहै छलौ जे नुनगर है। गे माय, तू केतनो नीकसँ बना के देबही तऽ ओकरा थोड़ी ने नीक लगतै। रे रूपचनमा, एगो बात तोरा मालूम भेलौ ह? कहाँ दुन तोहर हमर कथी भेल माय, कह ना। नहीं कुछो, तू खो, तू खो। देखी माय, तू कथी न कथी कहऽ ला छली हमरा, तू फेरो मुँह के बोली मुँहे में राखि लेले। तू खो ना, नहीं कुछो, ओहने बजा गेलो हमरा से। नहीं, अब हम नहीं खेबै। कथी भेल माय, कह ना हमरा। तू खो, ओहने बजा गेलो रे, तू खो। नहीं माय, तोरा हमर क्रिया, तू हमरा कहबे कि नहीं कहबे? तू अखनी कथू बोल ला छले। तोरा तो कहितो लाज लगैया, केना कऽ के कहियो। कहाँ दुन तोहर बाप छलो ओहि टोला में, कोन कोन मौगी के घर में ढुइ गेल दारू तारू पी कऽ, आ ओहि टोला के आदमी सब कहाँ दुन रही पकड़ ले। कहत तऽ बेटा कते बड़का बदनामी केलकै होइत ओहि महिला के, कथी सोचलकै होइत? इहो नहि सोचलकै जे ओकरा साथ साथ हमहूँ तऽ बदनाम होयब। काल्हि भने तोरे शादी बियाह हम करब, कोन घर में लऽ कऽ जब, कोन घर के अथी बेटी वाला रिश्ता लऽ कऽ? हे my, ई सब जे हम सुनै छी घर में तऽ हमरा मन करैत रहो हम फंसी लागि कऽ मरि जाउ। एगो बात कह तऽ माय, तू तऽ हमर सतमा मतारि छै, लेकिन तू अपना मतारि जकाँ हमरा करै छै, मानै छै, लेकिन ओ हमर अपन बाप है, लेकिन ओ हमरा अब पढ़ाई लगे है। तेरा भी हम दुश्मन के घेरा में पड़ गेल छी माय। रे केला एहन बात बजै छै? हम तोरा करी धरै छी कि ना अपना लेखा? छोड़ न दही, ओ मानू चाहे नहीं मानू, हम तऽ तोरे मुँह धऽ कऽ एहि घरमे छी, नहि तऽ ओहि कोरिबा के एहन चालि व्यवहार पर रहल जैते हमरा? कहाँ से आबि कऽ एकरा जोरे बियाह शादी कऽ कऽ फँसि गेली हम। मन तऽ करैया जहर माहुर खा कऽ मरि जैते। हे नहि कान, ओते जे ओकरा बारेमे सोचबे ने तऽ पगला जेबे दुनू मतारि बेटा। खो तू, हम लबै छियौ आओर रोटी। रे माय, अब हमरा से नहीं घोटेतो, केना हमर दिन राति चलत नहीं चलत? रे केकरा मुँह देख कऽ जियब? रे तऽ खाना से के मुंह फेरी है? अन्न से मुंह फेरती लोग? खो ना तू। देखी, जर जवान बेटा है, सब चीज बुझे है, लेकिन ई बुढ़वा मर्दावा भऽ के कुछो नहीं बुझे है। केना ई घर के दिन दुनिया बदलतै हमरो नहीं समझ में अबे। अभी छड़ा के दोसरे बाजी खियाबऽ पड़तै। जा रुपचान, आइए अहाँ पढ़ऽ नहि अबै छियै आ काम करै छियै खेतमे? हाँ लवली, अब हम सब दिन कामे काज करबे, हम पढ़े ला कहियो नहीं जेबे। है रुपचन, एहन बात कैला बजै छी अहाँ? पढ़ऽ जे नहि जायब आ नहि जे पढ़ब तऽ केहन जिंदगी भऽ जायत से बुझल है ना? हम सब बात बुझै छी लवली, नहि पढ़बै लिखबै तऽ हमर जीवन व्यर्थ भऽ जेतै, लेकिन हमर बाबू तऽ नहि चाहै है उ ने कि हमर बेटा पढ़ि लिख कऽ बड़का आदमी बने। पढ़ाई छोड़ा देलकै लवली, की कहू। अहाँके बाबू कहे पढ़ऽ नहि जाय ला? पढ़ऽ जाइ छियै तऽ हमरो मारे है, हमरा माइयोके मारे है घरमे। कथी कहू नहि कहू, हम पूरे चिन्तामे छी। हे अहाँ अपन टेंशनमे तऽ छी, लेकिन हमरो एगो लफंगा रहै, ओ दिन पछा पड़ि गेल। लफंगा? हाँ, एगो के मतलब दवा रहै आ हमरा छेड़खानी करे, बहुते खराब खराब बात सब कहे, तऽ हम केना केना के भगली। तऽ अहाँ तऽ ओकरा कुछो नहि कहली? नहि। हाँ, तऽ ओहन लफंगा सबके मुँह नहि लगायब। कहियो तऽ देखबे नहि करै छियै गाँवमे, कहियो जे हाथ पड़लै ने तब ओकरा था लगेबै हम केहन के बेटी छियै। हे लवली, ठीक है, अहाँ अखनी जाउ, नहि तऽ कोनो हमर बाबू चलि अयतै खेत तऽ कहतै देखी काम नहि करै है, दोसरसँ बातचीत करै है के। होतै तऽ हम जाइ छी, अहाँ टेंशन नहि लेब के? हेतै हेतै, चलि जाउ अखनी। सबके नसीब पढ़ो के लिए होई। घर में कोई नहीं है? आय साला किनको स्वागत नहीं जनका। हाँ, के? ए नमस्कार। नमस्कार नमस्कार। के छ बौआ तो? एमर आओ ना। अरे एमर आओ ना। की बात? हम भेली लड़का, हम बियाह करे के प्रस्ताव लग आयल छी डायरेक्ट। हाँ, लड़का तो लड़के लगे छा, तोरा कोनो शंका ह? कोन बात के दिल की? नहीं नहीं, हम भेली स्वयं लड़का, बियाह करे वाला छी हम। अहाँके बेटी से हम डायरेक्ट शादी करऽ चाहै छी। देखियौ, कोनो कमी नहीं हमरा में, की कोनो कमी नहीं है। धन, वित्त, इज्जत, शहरत गांव में सबसे नंबर वन। दोसर बात की है, हमर अहाँके जोड़ी ओना मिली नहीं है की, लेकिन अहाँके लड़की के देख के हम एडजस्ट कर लेबै, एडजस्ट मात्र। ताहि दुआरे डायरेक्ट हंसी खुशी से हमरा हाथ में अहाँ अपना बच्चिया के हाथ दिया आ शांतिपूर्ण तरीका से चुपचाप, न आजा न बाजा, न नाच न ढोल न ताशा, न दू 11 कऽ दिअ। सर, केहन पतित लोक है ई। नहीं साला के रूप है, धन तऽ बुझाइ हेबे नहीं करे। साला बाजा बुक में सबसे ऊपर, काम तो कुछो नहीं बुझाई, देखे में तो साला चोर बुझाई है। हाँ, हमर चेहरा पर फोकस करै छी, हुलिया पर। हाँ, देखियौ, हुलिया हमर वाला कोनो छाँटा वाला न है की बुझ। अच्छा, छाँटा वाला न है। अहाँ हमरा देख सकै छी। देखियौ, ई हमर भेल चाल, ई बेर हमर ढाल और ई भेल हमर स्टाइल। अच्छा, सब चीज देख लेली, स्टाइलो देख लेली अहाँके, आ चालो देख लेलियै आ औधो देख लेलियै। हाँ, देखियौ। अब ई कहू बौआ, हाँ। पढ़ाई लिखाई कतै से अहाँ? पढ़ाई पढ़ाई लिखाई? लिखाई के तऽ नहि कहलियै। पढ़ाई लिखाई बुझि जाउ ने, पढ़ल छी। बुझि जाउ ने पढ़ल छी के मतलब? पढ़ल छी। रे बाबा, कते पढ़ल छी, की पढ़ल छी से नहि खोलब। पढ़ल होबै हम लगभग 4-5 क्लास पढ़ल होबै। धिया पुता में पढ़ने रही की, लेकिन पढ़ल छी। देखियौ, हम अहाँके सीधे बात करै छी, यदि अहाँ पढ़ाई के बारे में पूछे चाहै छी तऽ पूछि सकै छी की। ओना हम बुद्धि से पूरा गांव के हिला सकै छी की। और एक ये आधा पता साला बाबू, हम पागल तू एकरा जोरे कथी कर छौ अपना अंगना में? तू चिन्है छौ एकरा तो? एकरा तऽ हम बढ़िया से चिन्है छियै। इहे मर्दाबा से हमरा एक दिन स्कूल जाय खान में केहन केहन बात कहे, जिसको अबे कतके बियाह करना हमरा जोरे से सब कहे। तोरा हम कहू वाला रहियो, लेकिन हम बिसरा गेली। ऐ ऐ रे साला, तोहरा एते हिम्मत त खुनता से कुछो नहीं बजै छियो हम त साला बुझाइत रहलो आय कुछो नहीं बुझाइत। बड हीरो छे तू। हमरा खराब खराब बात कहे। बड हीरो छे तू। नहीं इज्जत से, इज्जत से की तोहर इज्जत त हम जान गेली। रुका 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 रुकू। तो पढ़ाई लिखाई में साला तू अव्वल छे, पढ़े लिखे में तू। हैं, कते पढ़ल छे? कहै छियौ तऽ कहै छै कि हमरा जैसन उस्ताद कोई नहीं। तू हमर नाम सुनने छे रे साला? ये टिक्का टिकिया पहलवान साला। आइ दिन से तो तोरा तोरा तो हाथ छोड़ दै छियौ। साला नितन, आइ दिन से टपले तऽ सार तोरा हम टंगरी तोड़ देबो। मार के गेल हमरा रहा घेर ले ले, मारबो केलक 2-3 थप्पड़ हमरा। दांत काट लेते ना सार के। चले गेल। रुकबे नहीं कलू, नहीं तो सार के हम ही दांत काट लेती सार के। हम जाइ छियो। जो सार देलिए हुर रोक के, सार के तो हड्डी होते चूर भ गेल। जते अस्पतालो में तो सार के निमन से जो रहते नहीं ठीक भेल सार के। गे माय, हम कथी सोचलियै जे आब पढ़ाई लिखाई बाबू तऽ हमरा छोड़ाइए देलकै आ घर के काम काज कऽ कऽ हमरा नहि बुझाय कि हमर जीवन बढ़िआँ से चलतै माय। तऽ कथी कहै छै? कतऽ हम तोरा कथी करबा दियौ? सुन न माय, अथी तोहर तोरा गाम पका एक आदमी एजेंट है, ओकरा कही ना हमरा रुपचनमा के विदेश पठा देतै केनाहितो कऽ। सही बात कहै छै रे। छोड़ दे, छोड़ दे, जाय दही, मरी तऽ मरऽ दही। चुप न, छोड़ न दही, ओकर जिंदगी है ना। सारी एते कुहरी छियै तैयो ने कोई पूछी छै नहीं। माया ताय दरेक लोग एकरो सबके आ माय, कथी ने भन भनाइ हो बाबू। छोड़ न दही, भन भनाइ तऽ भन भना दे। रूपचंद, कथी भेला? कतऽ लागल है चोट? के मारलक फेरो? नहीं, दू आदमी के झगड़ा छोड़ावे के चक्कर में लाग गेला। झगड़ा छोड़वा में लाग गेला? झगड़ा छोड़ैली ना, दू आदमी खराब आदमी चली दू गो के, आ दुनू खराब आदमी रहली, झगड़ा करी अब तो हमरा छोड़ावे वही। नहीं नहीं, अहूँ सब बेसी क्यों खराब छला? जे आदमी झगड़ा खुद लगती उ कहाँ तुम छोड़बा गेलै। गे माय, एकर बोली देखै छी अलमलाई हो, हमरा बुझाइ ई पक्का झूठ बजी। अरे रूपचंद रे, आब हमरा जते झूठ बोले के छले से बोल लेली, अब हम केकरा लागी झूठ बोलब? सही बात कहै छी, झूठ नहीं बोलै छी। चला, खा तो ठीक है। बेटा के क्रिया। खा त हमरा क्रिया। आ, नर्स कहल कि डॉक्टर जे एहिमे कुत्ता वाला नस फिट के एकरा फिट करे पड़ती हाथ त ई के। भेल लगा कथी में? कोन करतूत केला फेर? केकरा घर में घुस गेल छल? हँ, कोते को चाइल कइने कतौ फेरो अब न देखै छी। अब छोड़ू ना, अब अहाँ सब तऽ एगो गलती पकड़ लेली तऽ आब वही गलती के कहलियै। तऽ खा ना बेटा के क्रिया, जे सही में कुचाइल नहीं कइने छी, अपना करनी से मार नहीं खइने छी। अब हमर घर वाली छी, ई हमर बेटा है। हटा। अब बड़ मानबू तोरा सबके। नहीं चाहिए अहाँ के मानदान, हम सब अपना जगह बहुते बढ़िया छी। दुखाइया। जा ना खिखिर लेस करगा। दुखाइया। भन्ने दुखाई ह। दर्द करिया। तऽ जानो हम हाथ तोड़ देबो। अरे दादा रे दादा। कत कथी केला कह ना। अब छोड़ ना, मने मने सब बात तू सब बुझे गेली। ठीक है ठीक है, हम छोड़ दे। चल चल माई, चल घर में चल। रुक ना, टिकवा पहलवान हाँ से बाइबू नहीं देलक, हमर मारलक। टिकवा पहलवान तोरा अपने मने बाई उनेर देलक का? आय ओरा सनकी चढ़ल है। ओकर बेटी न है, ओकरे बेटी से गेल छल बियाह करे लागे। हो बा हो बा। लेकिन नहीं सक्सेस भेलिए। ओ हो। हाँ तो तोड़े ना देलक हाँ, यहाँ के। तोड़ दिया इहो, हम तोड़ दिया। आय जते दिन हम तो बर्दाश्त कर छी ना ओते स्तर पर चढ़ैयो। आइ गे। एकरा लागो पड़ते एक गे बजे माई नतीजा। गे, उ तो हमरा क्लास में पढ़ी उ छौरी, आ ते छौरी के केना तू कथी कह गेल ह? बेटी उमेर जोरे जाइ छै बियाह करे लाशरम कोनो गतल में नहीं होइया। माई एकरा छोड़ दे, भने अपन मर जेते पीड़ा से त हमरा बढ़िया रह। देखिए एक दिन नहीं हाँ। रही के चलते तू मर गेले कोढ़ीबा तब तखन में हमरा दुनू छोड़ दे, के चल। याद आतो। चल चल अपना और चल, छोड़ दही। बाबू बाबू, ओ धन के धन गेला न हाथ के पगहा नहीं, टिकवा पहलवान के बेटी से बियाह कर सकली, हम मंगनी में हाथ तोड़वा लेली। अभी मौगियो हमर बेटो नहीं अब हमरा देख चाहिए हो दादा। ई केनो के अब मिल मिल के रहबे। यही यही।